ओ बाउ, ई फार्म के देख देख के हमरा भोकासी पारि के कनाइया। सार हमरा मत्ती रहे मारने की की रहे मार। बार बार कहे उ छनरपुर वाली कोढ़ीबा तू सब करम कर, ई मुर्गा के व्यापार तेपार नहीं कर। ओकर बात नहीं मान लिए, आ ओकर बात जे रहती मान ले तो हमरा एते घाटा नहीं लगे। सार के फोन कर दिल के दादा, अब्बा फेन मुर्गा वाला फोन कर दिल के दे। सार हम नहीं उठबी, उठाओ की की करू। हेलो हेलो ए हेलो, क्या? नहीं नहीं नहीं, रुक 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 ना सार, नहीं तो बात नहीं बुझी। मुर्गा वाला से बेसी तो ई रारी मुर्गी वाली हो पाओ। सार अब हम कथी करी, केना को के कथी बेच के देबी रे, वा नहीं देबी रे उतई। माथा पकला हाथ धऽ के बैठल छी आय? नहीं। कहीं मुर्गा के व्यापारी नहीं खोलू तो मुर्गे के व्यापारी खोलब। अब लू ना, कर्जा वाला सब फोन करे तो कल कान टेढ़ होइया। आइए तो जान बुझ के हम कली मुर्गा के कि तू मर जो, हमरा घाटा लाग जो। अब मुर्गा मर गेली तो हम कथी करी? बीमारिये चली हन जे मर गेली। खाली हमरे भोर साँझ भिनसर दिन दुपहरिया जब भी तभी हमरे पर रहै छै भीड़ल। तो केकरा पर भीड़िए? बिना बात के बात कर छे यहाँ आ कहीं दोसर कह के ये। नहीं नहीं, हमरे कहू ना, कैला अहाँ दोसर कोई के कहबै? नहीं नहीं, दुनिया में कोनो बिजनेस व्यापार नहीं रहे जो वही अल्कोहल के चाइनीज के सामान के। ये हम देखली मुर्गा में बड़ फायदा, मुर्गा किन के लबी तो मुर्गा में आधा से बेसी फायदा भ जाए और थप फायदा में अंडो बिका जाए। हाँ, हमरे यहाँ सिखाबी छी नहीं ये मुर्गा अल्कोहल के चीज होइए, ई बुझी तो एक लेखा से चाइनीज सामाने होई, टिकली तो टिकले, नहीं टिकली तो एक दिन में खत्म। हम गोर लगे छी यहाँ के, हमरा ओते माथा नहीं दुखाओ बोल बोल के। औरो घर छोड़ के जब फार्म पा के बैठल छी, घरे जेबी ना कते कर्जा वाला ये अभी हवा तगेदा कर बात करियो। वही दुआरे तो छी फार्म पकड़ने। वही दुआरे कते नु कहबै हैं। आइ हे, एक तऽ ओकरा टेंशन है आ एक तो टेंशन दै छौ। आ मरि गेलै मुर्गा तऽ ओ कथी करो के? एहन भगवान के अथी करे लोक पूंजी लगबै छै कोनो चीज में तऽ ओ नहि होइ छै सक्सेस, तऽ ओकर गलती है कि भगवान के गलती है? आ ओहि पर से तू गलती बनबै छौ। अहूँ इहे करू, बेटा के पक्ष लऽ के जाउ दौड़ू तऽ केना नहि अहूँ कर्जा वाला जोरे बजै छियै, केना भागल फिरैत रहै छी अहूँ? गे माय, ई हमरा जिए नहि देती। एना कर, हम जाइ छी कुट्टी पर, बुझलियै? आ खाना जे भऽ जेतै हमरा बज फोन कर दिया, आ कोई जे तू तो कहिए कि ये ना है, चल गेली गांव से बाहर। अच्छा। कर कुटबै त दिया कह दिया। जिंदगी भर भागते रहिए, करनी धरनी कुछ के नहीं। है कोनो उपाय हम सोचब, तू हमरा बेटा के ओते टेंशन नहीं दा। लू ना तो नहीं दै छी कि ने? हम कोनो एगो चीज बेच लेब, हम सधा देबै। कथी है? जमीन ना आबा हमरा, हम बेटा के टेंशन दो, एके गो बेटा आबा हमरा, टेंशन तू दैत नहीं होई है। बैठल रहू अहाँ हाथ पर हाथ धऽ कऽ आ बैठले बैठले सौंसे दुनिया देखू, काम तऽ धाम नहीं आबे कोनो। आहि रे बा, तऽ कोन काम धंधा जे हम करे लागे? आब मुर्गो सब छले से सब बिका गेलै, जे छलै से मरि गेलै। हाँ, आब तऽ कतऽ जाउ? ओतबे करू ना, सौंसे दुनिया खाली बिजनेस छिड़िया हो या कोनो चीज नहीं अहाँ बुते। नहीं नहीं, अहाँ कह कथी चाहै छियै जे एते हमर दिमाग खराब केने छी? ओनाहि तो हमरा उधारी पुधारी लागल हब से टेंशन भऽ गेल हब हमरा। एने हाथ पर हाथ धऽ कऽ बैसल हौ आ खाली हमरा बाप से जब अहाँ ढौआ मांगा पूंजी में फंसबा लागी, कर्जा वाला सबसे मांगती से होइबे नहीं करती। ए अहाँ बड बजै छी, बुझली कि नहि? कि एक बेर अहाँके बाप दऽ देलक 50,000 रुपया ताहि लागी हमरा सब दिन उलहन दै छी। आ एकटा बात हमरा कहू तऽ, अहाँके जे छोटकी बहिनके जे विवाह भेल ताहि टाइममे जे 75,000 रुपया मंगलक आ थूक लगा के जे अहाँके बाप गने, से बात कहियो सोचै छियै आ कहै छियै, एक बेर बजै छियै? अहाँ भाई के बियाह में जे हमर पूरा खानदान उठि के आयल आ भरि भरि दिन काम करी से कतऽ गेलै? आँय, अपने मने बिसरा जाइ छियै। अरे बाप रे बा, आ ये तऽ एकटा बात कहू तऽ, सब पैसा ओहिमे सधि गेलै हैं? हे, हमर लग बेसी फरियाव नहीं से हम कहि दै छी। हम कहाँ जाइ छी अहाँ साथे फरियाबे? हम फारम पर बैसल छी, अहीं अबै छी हमरा साथे फरियाबे। अहाँ तक गेदा करऽ जाबे कि नहीं जाबे कि हमें जाऊ फार बांध के सबसे मांगल आय? गे गे गे, चुप चुप चुप, मुंह बंद कर। तू नहीं जो, तू जे जेबही तऽ सब ग्राहक साथे मारपीट कऽ लेबही आ हाथ कपार फोड़ि देबही। तू एना कर, तू ओहिये रह, हम अपने जाइ छी। आइ दिन से हमरा टचर नहीं दिहे, बुझले कि नहीं? तऽ जाऊ हाल छी। रुक ना, चप्पलो तऽ पहिरा देने तऽ हाइल सिल कथी हवाई जहाज छी, उड़ि जाऊ हम तऽ न की। आब नहीं अली मर्दवा लाइन पर, एकरा एहने के आब सिद्ध करऽ पड़तै। हाँ। सब मिरचाई में ही कोकरी लागि गेल, फड़बो नहीं कैले ओते बढ़िया से आ केना सब ही कोकरी आ गेल। बतिया सतिया तऽ देने है, ये ना करबे। दबाइ छीट दै छी फड़ै वाला आ इहे कनि मनि फड़तै तऽ खाना पर तऽ धऽ कऽ तऽ खैतै मिरचाइ आ लत्ती कते भऽ गेलै मिरचाइ के। ए उछनरपुर वाली, हमरा चिन्है छियै? हे, अहाँके हम केला चिन्हब? है, हमरा अहाँ नहि चिन्है छियै? हम छी मुर्गा वाला। है, तऽ मुर्गा वाला छी तऽ हम कथी करू? जाउ ने, जतऽ दिअ के अंडा तै दैत रहब कि ने, तऽ हमरा केला टोकै छियै? हे, हम अंडा दै वाला मुर्गा वाला नहि छियै। तऽ हम मुर्गा के व्यापारी करै छियै। तऽ हँ, तऽ उहे तऽ कहै छी, जतऽ जाके हेतै तऽ जाउ ने, हमरा केला बजाबै छै? हम अहाँके चिन्है छियै? ए हे भगवान, ये अहाँ के घर वाला हमरा साथे व्यापार करै छला मुर्गा के कीन बेच, बुझलियै कि नहि? एहे। हाँ। ओ हमर घर वाला करै छला अहाँ साथे? हाँ। तऽ तो जते मुर्गा लऽ के आयल छला ने, हाँ। 50,000 रुपया के, हाँ। ओहिमे से 25,000 मात्र हमरा देने है आ 25,000 उधारी रखने है। आइ 6 महीना बीत गेलै, न हमर फोन उठबैया न हमरा से बात करैया। की मन में है ओकरा? हे, तऽ अपने नहीं है घरे, 5-6 दिन से बहरे है। दे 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 दे, देखू उछनरपुर वाली, झूठ नहीं बाजू हमरा से। उ हमर फोन तोन नहीं उठबै, अहाँ झूठ बजै छी कि बाहर आ गेलै। कतऽ है से हमरा कहू, हमरा पैसा के जरूरी है। पाबनि तिहार अबै छै, ओहिमे खर्चा पानी होते ने। ये हमहूँ बुझली जे पबनी तिहार है, तऽ हमरा कथी कहै छी जे बात करब हमरा घर वाला जोरे बात करब कि ने, आ वो जे हबेन करत हम कतऽ से बजा दू? नहीं तऽ ठीक है, अहाँ हमरा ढोबा दऽ दू, अपना घर वाला के कहि देबै कि हम ढोबा दऽ देली ओकरा। आ ये बिजनेस करी हमर घर वाला, पैसा हम केना दू? अहाँ कोन अधिकार से घर अइले पैसा करी मांग? अहाँ ओकर घर वाली छी तै अधिकार से। हम लाबऽ गेल रही मुर्गा। ए हे भगवान, ठीके है। तऽ अहाँ एना जे हमरा मुँह लागल बजै छी ने, तऽ हम जाइ छी फार्म पर देखे लागी, आ कहीं जे झूठ पकड़ायल ने तखन अहाँ बुझबै। फार्म पर रहतै तब ने अहाँके भेटत ई। हाँ, फार्मे पर होतै, उ नुकायल चुपायल होतै। उ केला कि फोन नहि उठबैया हमर, हम बुझै छी बात। गे माय, गे माय, ई मर्दबा तऽ बुझाइ फार्मे पर है। ई मर्दबा चल जेतै तऽ जाइ छी पछे पछे। देखा भैया, तोरा सब आदमी सब रंग के बात कहलको ना, सबके बुद्धि तू कैला, लेकिन कोनो में तू सक्सेस न भेला। रे महेश, तू केहन बात करै छियै? सब कोई बुद्धि देलकै, लेकिन केकरो बुद्धि न काम लागल हमरा। सुना, एक बार जाहू बुढ़वा के जब बुद्धि लेके तू देखा। रे, सबके बात तऽ करबे के ले ने, तोरो बात करब। कह, तू कथी दिया कहै छै, कह। सुना, तोरा हम इहे कहे चाहे छियो, ई विकासी मुर्गा के चक्कर तू छोड़ा, आब तू अपन देसी मुर्गा के व्यापार करा। अबा तो फेनु तू मुर्गे पर चलि ले, मुर्गा छोड़ तोरा दोसर दिमाग में नहीं आबे कोनो चीज? देखो, विकासी में और देसी में बहुते फर्क होइ छै। कथी फर्क की कहता? देसी मुर्गी के खासियते बहुते है। हो, तू किनबा एगो मुर्गी 5-7 सौ में से है ना, आ ऊ देतो तोरा 16 गो बच्चा, आ माना कि वही बच्चा में से एगो दूगो मरे गेली तऽ तोरा कथी बिगड़ जतै? एगो मुर्गा हम 5-7 सौ में किन लिए, उ हाँ। देल की 16 गो बच्चा? हाँ। रे बा, दिमाग तो बढ़िया देले भाई रे। एके दूगो मरती ना, बाकी तो तू फायदे में रहबा ना। ये 13-14 गो बच जती ना। वही के लाके बाजी बुढ़बो के बात मान के देखा। रे भाई, तो पूंजी पगा हमरा ना है, बड़ घाटा है। पूंजी पगा देबी 25-50 हजार रुपया? और तू हमरा से हमरा कहला ना। हाँ। तोरा चाही ना, हम तो दे लियो ला। देबे? हाँ। तो यहाँ कर हम उछान पर वाले से बात करे छियै, कहै जे मान जती ना। हाँ, हाँ। तो जे है से हम मान जबै। ठीक है, चला बे, चले के तो चल। चल। नहीं नहीं, अहाँ के बात हम नहीं बुझे लागे छी। उधारी लेबे ना में बाऊ दादा करे आखन के सुनू, कथी सुनू हम? ये। हाँ, हाँ। ये, ये। कहाँ दिन 5-6 दिन के लागे तू बाहर चल गेल छह, हैं? ओ बाऊ, ई साल पकड़ाई पकड़ा गेली हो दादा के। एकरा हमरा दिया कहि देलकी जे चौरी चाचर में गेल छलियै, ए, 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 गेल छलियै। ए, अभी आबिते छी, अभी आबिते छियै। अभी आबिते छियै तऽ फोन हमर केला नहि उठबै छौ से कहता? फोन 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 हाँ? कहाँ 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 केने छला फोन? सारा सर झूठ बजै छा। ए महेश। हाँ, हाँ। ई हमरा से 50,000 के मुर्गी लेलकै। हाँ। तो 25,000 देने है आ 25,000 बाकी, जे 6 महीना भऽ गेलै नहि दै के नाम लै है। हे, देखियो महेश बुआ, एकर मुर्गी लड़ते मुर्गी राते में मर गेलै तऽ केकर दोख भेलै से कहू? सबे मर गेलै, 2-3 दिन के भीतरी में पूरे 150-200 मुर्गी मर गेलै, और से आदमी हमरा तगेदा करी है। तो मर गेलो तऽ हम कथी करियो? किन के तू लगेला, तू कहीं कुछो खुआ देने भ। ए सुना, एना जे तू सब हल्ला करी छा, कोनो बात तऽ बैठ के बात होइ छै कि रस्ते पर हल्ला होइ छै? बेस्ती बात पर उतर गेली एक बेर। ई हमरा रास्ते पे भेट कथी के हल्ला होइ हौ? या ए, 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 राकेश भाई हो चाचा, ई देखो तो ई आदमी कते हमरा बेइज्जती करिया। और बेइज्जती करै छियै तऽ की? हल्ला कथी के? खोल के कह नहीं बात। खोल के कहै छी, पहिले सुनबा तब ने। बोला एकरा ना। पर हमर 25,000 रुपया बाकी क कहिया देते? 6 महीना भऽ ए गेलै। मुर्गा वाला बात? हाँ, मुर्गा के। एकर सब मुर्गा मर गेली 50,000 के। डुप्लीकेट मुर्गा दऽ दऽ के तो गांव में बेचै छौ। ए, पूरे चाइनीज मुर्गा देने है ये। है हम ओगो न नहीं तो बोले छै केला भी हे केला करे छै। हम हरा जेहन मुर्गा रहै तेहन देलियै। 75,000 रुपया के घर से घाटा चाइनीज ले के देते। चाइनीज सामान टिकी है आ तू हमरा चाइनीज मुर्गा दे देलो, चाइनीज मुर्गा टिकाउ न होय छै। ए ओना नहि बाजा, कहि दै छियौ, नहि हम तऽ नहीं ठीक नहि। बजै छियौ तऽ तू के ना। रेड़ने जा। तो नहीं सुन, हम जाए छो मुद्दा दिया पुलिस में, एकर पूरा चाइनीज मुर्गा देने हो, 75,000 घाटा लगले एकरा पर मुद्दा दिया जाए। तोरे मुर्गा चाइनीज खा के एकरा घरवाली के 3 गो धिया पुता भ गेलै। सही कही हां। सही कही है। एकर कथी ता हमर 3 गो बेटा भेलै या। हां ओहे मुर्गा खा के। सुना ना, हम एकरा तगेदा सगेदा ओना नहीं करबै, लेकिन पैसा ई केना देते से दिया दहो, हमरो लगानी लागल हो भाई साहब। देखियो बौआ, हम थोड़े यहाँ के पैसा बुराबी छै, हमर घर वाला पैसा होते त अहाँ के दऽ देते, एना आबै छै घरे झगड़ा करे। सुना भाई। एनी नहीं सुनू अहाँ, ओकर बात छोड़ू। ओए राकेश भाई, हम कह दै छियौ, हम तोरा तऽ नहीं कहलियौ कि पैसा नहीं देबै, तोरा पैसा देबो 3 महीना के टाइम दा, हम ओहि पैसा के तऽ ब्याज नहीं देबो, 5,000 7,000 2,000 4,000 कह के काम करके तोर पैसा सधा देबो। है बौआ, तू ओना नहीं झगड़ा कर, हम कोनियो से उपाय कऽ के तोर ढौआ दऽ देबो एक एक कऽ के। उल्टे चाइनीजो मुर्गा दऽ दे, ऊपर से आबि बातो कह। कहावत नहीं सुनी तो चाइनीज सामान चले तो साँझ तक नहीं तो बस। ठीके है तो काकी का हमरा विश्वास है, काकी तोरा पर हम विश्वास करे छियो, तू हमरा पैसा दऽ दिहे। हाँ जा जा। हाँ ठीक है, जा 3 महीना में तो पैसा मिलतो, जा। होते होते सीताराम। तू सब जाओ, हम जाइ छियो। चल जाइ छियो हम सब। चल बेटा तू चल। अब हमरा न जाय के मन कर छु घरे। चल ना। चल हम कतऽ जाऊ हम सर, हम तऽ टेंशन से मरि गेली हम सर। केनू के गई मुर्गा वाला के हम दऽ दै छी पैसा, आइ के बाद सर मुर्गा के व्यापारी के बात करै छी सर, मुर्गा के नामो न लेबी हम, बल्कि खस्सी बकरी के व्यापारी करब सर, गाँवे गाँवे घूमब, भैंसी बकरी बैल कीनब, लेकिन मुर्गा तुर्गा हम नहीं करब।